अहाँके की नाम छी? फुलिया देवी। आँय? फुलिया देवी। फुलिया देवी। हाँ। आ घर वाला के काका के तऽ नाम नहि लै छियै अहाँ अथी पिसा कऽ? नहि। अच्छा, अहाँके बेटा के की नाम छी? लखन, राम लखन के। राम लखन? हाँ। सदाय। हाँ। कोन जाति छी अहाँ सब? कोन जाति छी? आँय? रिखिया सन कहै छै कि की? नहि नहि, कोन जाति छियै लखन जी से कहू। हमसब? हाँ। हमसब छियै अखन मुसहर। मुसहर। हाँ। हाँ, ठीक ठीक। तऽ अहाँ सबके घरमे हाँ से कोन देवताके पूजा होइया? हमरा सबके देवताके पहिले तऽ होइया जे बाहरसँ देवता जे छथि दीनाभद्री बाबा, तिनकर सलहेश महाराज के। आ घरमे जे पूजा छै जे अहाँके परमवीर भेल, कएटा गैया देवी देवता, काली जी भेला, भगवतियो जी भेला, माने कमला, इएह देवता सब, गांगो रुपना मैना, इएह सबके पूजा पाठ होइ छै। पिचकुन जी, एहि कात आउ ने, कनि गप के तऽ सहयोग न करब। हाँ, तब ने हाँ। जानकारी औतै। ठीके बात छै। तऽ गोसाई निपै छियै ने अहाँ? तऽ निपते ने। हाँ, तऽ कोन कोन गोसाई के पूजा ढारै? हटा ले ने। आँय? कोन कोन गोसाई के? कोन कोन गोसाई के? परमवीर छै, दशरथ दशरथ गैया छै, मसानी मियाँ जालवीर, कमला, गांगो, कोयला। अच्छा, तऽ गीत तऽ गबैत हेबै? तऽ गीत गोसाई के गीत तऽ होइ छै ने अहाँ सबमे? बियाह दुरागमन होइ छै तऽ होइ छै। आ गोसाई गीत नहि, पूजामे गीत नहि? हाँ, पूजामे होइ छै गीत। देवता वाला गीत? हाँ। कोन देवता के होइया अहाँके? सब देवता के गाबै छी की। अहाँके होइया गीत? हम तऽ आब बूढ़ भेलहुँ तऽ कतऽ जाइ छी गाबै लए। हाँ पिचकुन जी, आओर कहियौ, अहाँ तऽ कतऽ पहिलेयो आयल अछि। हाँ हाँ, ठीके की। अहाँ वाला कोन कोन गौने रहियै ओहि बेर? एहिबेर कमला कोन गौने रहियै। हाँ हाँ। भगवती के गौने रहियै। हाँ, हाँ। विशाला जी के गौने रहियै। एकटा मगर झूमर गौने रहियै गाँव के। हम्म हम्म काली जी के। काली जी के गौने रहियै एकटा। अच्छा, एकटा चीज कहू तऽ, ई घड़ी पाबनि अहाँ सबके होइया? नहि। ओ अहाँ सबके घड़ी नहि होइया। कोन कोन पाबनि होइया? अहाँके हमरा सबके होइया चौड़चन और छठि, हम्म हम्म आ अहाँके ई होली, फगुआ, जुड़ शीतल, आ पंचमी। घड़ी नहि होइया? घड़ी नहि होइया। किया नहि होइया घड़ी? घड़ी पाबनि हमसब नहि कए एलियै कहियो नहि, बापे अच्छा, पुरखा नहि कए नहि एलियै। होइत, कहियो भेबे नहि कयल? भेबे नहि केलियै। अच्छा, ठीक छै, ठीक छै, चलू। तब अहाँके कोनो अपन देवी देवताके गीत होइया गावल? आ देवी देवताके तऽ माने जे देवताके पूजा करै छी तऽ सब देवताके गबै छी। अच्छा, तऽ अहाँ एकटा गाउ तऽ। एकटा गाबब? हाँ, गाउ। कोन जे देवताके कही? हाँ, अहाँ अपन परिचय दऽ दिअ पहिले। नाम भेल अहाँके? लखन सदा, राम लखन सदा। आ बाबूजी के नाम? सरजुग सदा। हाँ, गाम? गाम बेरमा। अच्छा, ई कोन प्रखंड में पड़ैया? लखनौर में। लखनऊ जिला? मधुबनी। हाँ, तऽ अच्छा, अहाँ अपन एकटा हाँ। संस्कार गीत कहियौ, मतलब देवी देवता अहाँ सबके जे होइया से एकटा गीत सुनाउ। हमरा अखन अखन मन खराब यऽ, हमरा बुते अखन नहि हैत।